चरेबै, आइ बकरी चरेबै, बुधनी संगे हम तऽ गाना गेबै, बुधनी संगे हम तऽ गाना गेबै। चल चल चल, देख तऽ कते टका तोरा थान भऽ गेलो। तोरा लिए हम एगो झोरा सिवे पड़त एतेटा आ तब बान्हि देबौ, से कुछ भोकल नहि। चल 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 ने, देखी, चल ना जल्दी, तू बाद में जब देखी, देख देख, हे हे हे, बुझनी गए। हाँ, आना। गे, तू कखन एली बकरी चरबै गे? हमरा एको बेरा हाको नहि देला। कते बार तोरा गदा करियो, तू नहीं सुनल हिया। ए, बजबै के चाही ने तोरा। हमरा घर देखै पर एला छियै? तखन तऽ मुँहे पर शोर पाड़िते हमरा तऽ। अरे कहलियो, तू नहीं सुनल हिया। कते बार कल चुनल, चल रे चल रे, तू नहीं सुनल हिया। ओ, नहि सुनने हेबो, टीवी देखैत हेबै ना घर में। ओ जान वही। ओहि आवाज पर नहि सुनने हेबो। आ देखै छी ने, मेघ लागल तो लागल कि सवेरे सकाल बकरी के चरा के आ लऽ जाइ छै। अथी रख ना बकरी के रस्सी, ओहि पर बैठ ना, रस्सी पर बैठ जो, अले ना। आइ रे, तू खाइयो ले लऽ के आयल छी नहि गा? की करिए, हम घरे से खेला लऽ के चले गेलियै। आब ओते देर तक ला खैतियै, फेर लेट भऽ जेतै ना, तला धोले ला के बने में खबै। देखही, आ हमरा माय अखन तक नहि बनेने छलो कुछो, से हम लऽ के अइतियै। हँ, लेकिन जे बात बुझने, तू रहै छी बाधमे, बकरी चरबैत रहै छै दुनू गोरा तऽ नीक लागैत रहै बहुते, आ बकरियो सब अपन चरैत रहल। अरे, कोन गाना है, बचपन के प्यार भूल नहीं जाना, से नहीं हमरा से होइ छै। हम ससुरा में जाइ छियै तऽ तोरा ले हम छटपटा छटपटा के हाँ, भगै छी। तू रोटी कभी बा बा। हमरा तोहर प्यार भूलले नहीं घास जाय। घास। बुझले? हमरो ने बिसरल जा हो कन तोहर प्यार। उ जे बस अपना सब जे तू रहल छली कुमार आ तब जे आबै छलै बकरी चरबै कते मन लागै छलै, बाप रे बाप। बाप रे, हमर उ बुढ़िया बकरी जे बियल आ उ जे खिस्सा बनल तऽ सबसे पहिले हम तोरे खियेने रहियो, खिस्सा जे बनेलियो। आनने छली टिफिन में बंद कऽ के, बड़ सुंदर छलै, लेकिन जे बात है। अभियो है बिया वाला, देखिए ना, तऽ बिया तऽ खियो। हमरा बकरी के देखै छी कते टा थन भऽ गेल है कन, देखै दूध छी? होइत तऽ जादे। दूध तऽ होइ है, लेकिन जल्दी नहि पियै छियै। हमर बाबू एतौ तऽ ओकरा चाय बना के खाली दै छियै से, बुझलियै? हाँ हाँ, बकरी के दूध का बड़ फायदा करै छै। हमरा नहि नीक लागल। तऽ तू कहिया बियाह करबी? तऽ हम कऽ लेलियै। गे, की तऽ कहले? कहलियौ- बियाह? हाँ। हम बियाह केना करियै आँय? गे, हम तोरा जकाँ बेवफा छी आँय? जखन ते तू बियाह कऽ लेला तहिये से हम बुझि गेलहुँ, हम आब नहि बियाह करब, कियाकि हमर बेवफा सनम चलि गेलै हमरा छोड़ि के। देख चुनाला, तू एना नहीं बाज। हम बियाह भले हम दोसरा से कऽ लेने छियै, लेकिन हमर जान, हमर दिल, हमर आत्मा तोरे लग रहैया, बुझली? कते कहै छै, हमर ससुरा से फोन अबै छै, हम सास ससुर कहै छै चलि आबऽ कनिया, लेकिन हमरा तोरा छोड़ि कऽ जाही के नहि मन करैया। की करबै, आ बियाह तऽ हमरा माय बाप कऽ देलकै ने, आ तोरा हम केना भूलि सकै छियौ? हम तोरा अखनो तोरे पता से हौ प्यार करै बुझनी? छियौ। तोरा पता हो, तोरा नहि देखै छियौ तऽ हमरा पानिओ नहि घोटाइत रहैया एको रत्ती। तू देखी, सब छाड़ा की है चाइल है, अपन तऽ मन के बात बुझि जाइ छै, लेकिन दोसर के मन के बात बुझै छै? दै छी। तोरा पानी नहि घोटाइ छौ, आ हम तोरा चलते हम ससुरा में घुटि घुटि कऽ हमरा बुझाइत रहै जेना जेल में कैद कऽ के रखै छै कैदी के, तेना हम रहै छी। 6 महीना भऽ गेलै, अभी तक ला हम नहि जाइ छियै, आ हम जेबे नहि करबै, तेना हमरा मन कर। तोरा बिना बुझाइ छै हम हे अपने नहि तू जीबो। चलि जेबही तऽ देखै छी केहन छलू पहिले मोटायल सोटायल, आब केहन दुबरा गेलू। आओर तू चलि जेबै हमरा छोड़ि कऽ तऽ आओर तू एहने एहने भऽ जायब हम। नहि चुना लालू, तू ओते टेंशन नहि करही। तू बियाह शादी होतौ तऽ कऽ लिया, की करबी? अपना सबके अलग होय के रहू लिखल ना। किस्मत में। नहि, हम बियाह नहि करब, नहि करबो। देखिए, एना से कहीं काम चलैया? हम तोरा से जेहना पहिले प्यार करै छलियै, तेना अभियो करै छियै। तोरा से हम जिंदगी भर करैत रहबो। तोरा तऽ बुझैके चाही, जब हम तोरा से प्यार करै छियै, तू हमरा से करै छी, तऽ बियाहो तऽ हमरा तोरा से करैके चाही आँय? अरे, हमरा बस में छलै जे हम तोरा से प्यार कलिए और शादी विवाह हमरा बस में नहीं ना छै। कोई भी लड़की या कोई भी लड़का के बस में शादी विवाह नहीं रहै छै। उ तऽ माय बाप के बस में रहै, माय बाप जहाँ कऽ देलकै तहाँ कऽ लेलिए। की करतियै हम? हम तऽ तोरा कहिते छलियौ, हम तोरा माय से जाइ छियौ, बाबू से जाइ छियौ हाथ मांगे ला तोहर, आ तू हमरा खाली मना देखिए, कऽ देला। माइयो बाप के हमरा कहती ना तैयो नहीं करतो, करतो। अरे, एके गाँव एक बार में पूछतियै ना, आँय? एके गाँव में, एके टोला में कहीं बियाह भेलैया? आइ अहाँके आज के सामने में हम देखा दै छी। जे आखिर अहाँके बेटी बार बार जे नैरा किया भऽ गई है। लेमान एना नहि गोसाथिन। हाँ। एके प्रकार ने लोक बेटी आबै छै नैहरा माय लगन। हाँ। हाँ। आ एते गोसा रहल तऽ छथिन। एते एते दिन तक रहतै? हमरा सिखाओ पढ़ाओ नहि, हम आँखि के सामने देख के एली हन जे एकरा की देखलखिन हन आँय? की आँखि देखली हन, की नहि देखली हन, आँय? मेहमान एना जे बाजै छथिन तऽ लोक सुनतै तऽ की कहतै? आँय? हमर दोस्त के जे मौसी गाँव ओहि गाँव में है, यहाँ गाँव में, आ उ जे सब आँखि के सामने देखलकै हन, वीडियो कऽ के लगले हन। हाँ। देखियौ। हम तऽ बड़का देख लियौ। सैलून में कटबै छै। देख लियौ, जाहि बात के शक छलै वएह बात भेलै कि नहि भेलै? आँय रे, हमर दोस्त जे गलत नहि बजतै, ओहि बेचारा के मौसी गाँव है, उ आयल छलै आ ई सब देखलकै एकरा गाछी में एकरा संगे टरम चलै है कै दिन से, हम्म? तब ने ई बार बार जे नैरा भऽ गई है। गै, तू की कहि रहल छथिन लेहमान? तू ई की करलही जे कल्हे ओहि छोड़ा के जे छै से गोदी में सुतैले रही? आँय? कि हम तऽ बकरी चराबै छलियै तऽ कहलियो ने, देखी तऽ केनिया दूर में तोहर सासुर छै, जखन तखन तोहर दुल्हा आबि जेथिन। आब की कह हम जवाब दियै मेहमान स्पष्ट के? पुछियौ बात के, स्पष्ट बात के जे घुर्छा मुर्छा के नहीं रखियौ। एकरा हमरा घर में रहना है कि नहीं रहना है से कहियौ। अब यह लिखा पढ़ी के साथ जे बात के रद्द रद्द कऽ देबै हम, कैंसिल। लेहमान एना नहि गोसाथिन, धिया पुता छै ने, बकरी चरबै छै तऽ ओहिना जे छै से नींद लागि गेल हेतै बच्चा के तऽ ए सुति ई रहल। धिया पुता है, धिया पुता। कुटुम, ठीक छियै ने? देखियौ देखियौ, ए अहाँ जे है अथी नहि चाल मजाक नहि करू हमरा से। एते बड़का मोछ भऽ गेल अहाँके जे 30-35 वर्ष भऽ रहलै हन आ यहाँ कहै छियै बच्चा है, ये बच्चा। भैया होतै हमर। बच्चा में खर्चा भऽ जाइ है। दुनू भाई बहन जकाँ सब दिन से बकरी चरायल छलियै, कोनो ऐसन बात नहीं है जे ये अहाँ कुटुम, सोचै छी। अहाँ जे सोचै छियै उ नहि है का। हाँ। हम दुनू गोरा तऽ बचपने से बकरी चरबै छियै ने, ताहि दुआरे आबि गेलियै। ई इहो आबै लगलै, आब ई तऽ एकरा तऽ बियाह शादी भऽ गेलै ताहि दोसरा के दुआरे। हवा देबै अहाँ, बुझलियै कि नहि? हम जे बात नहि बुझैत होबै ओ दोसरा के चढ़ेबै। आ हमरा तू जे सिखा नहि, सब बात जानै छियौ की चल रहल दुनू आदमी के, जे सब बात हम जानै छियौ। लेहमान एना नहि बाजथिन। हम्म? ई तऽ ई जे छै से- 5 हाथ के मर्दवा तोरा पसंद नहीं हो, बुढ़ा मजा पीछे पल छ गे, बुढ़ा मजा पीछे पल छ। मेहमान ऐसन कोनो बात नहीं जे अहाँ सोचै छी। बाप रे बाप, एना शक नहि करथिन लेहमान, हमर बेटी ओहन स्वाइत नहि हम छै। कहै छली जे घड़ी घड़ी नहीं रखिया भऽ गई है, आँय? आ ओकर कारण ई छल, ई है ई कारण, एकर कारण ई है जे चरवाहा संगे ई जे संबंध रखने है, चरवाहा के संगे। देखू, एहन गलत बात नहीं बाजू, ऐसन कोनो यौ बात तऽ नहीं छै। बकरी चरबै छियै तऽ की सासू माँ, एकटा बात कान खोल के सुन लिअ। हाँ, ले माँ, हम अहाँ के बेटी के हरगिज नहीं राखब, बुझलौ कि नहीं? ई की कहि रहल छथिन लेहमान? हाँ। कते खर्च बर्च कऽ कऽ कते कठिन से हिनका देलियनि हाथ। रुपैया पैसा है तऽ बेटी के दोसरा शादी बियाह कऽ देबै, हमहूँ अपन कोनो दोसरा खोजि लेब, लेकिन हम एकरा घर में नहीं रह सकै छी। गुड्डा गुड्डी के खेल नहीं छियै जे खरीद लेलियै आ खेल कऽ आ तोड़ि कऽ फेंक देलियै। मेहमान, शादी विवाह एके बेर होइ छै। आइ के गरीब के बेटी के शादी करे में तऽ अहाँके पता यऽ जे कते खर्च पड़ै छै आ कते जे कष्ट कऽ कऽ शादी केलियै। ए गुड्डा गुड्डी के खेल नहीं है तऽ हमरा संगे ई खेलतै? ए एकटा घर वाला के संगे खेलबाड़ करतै ई? देखू, आइ के बाद ऐसन कोनो गलती हमरा से नहीं हेत। अहाँ लऽ जाय लए चाहै छी ने, चाहै छी ने कि ससुरे में रहे, तऽ चलू, हम चले ला तैयार छी। अब अहाँ जहिया कहबै तहिया एते आयब। बात जे तोरा सोच रही तो रहे, तोरा ओते सिखा के भेजलियो जे दाइ गे जो, आ तो जे 2 महीना रही है तऽ बाबू के भेजबो तऽ अइहे, आ तू किया चलि एलिही? भेलै नहि आब। आँय? हमरा की पता की आबि जेतै। एकरा पति नहीं लग, पति नीक नहीं लगै है जे घड़ी घड़ी नैहरा के तरफ हो गई है। ले माँ, आँय? एहन बात नहीं कहथिन। आँय, आइ घरवाली घरवाला के नीक लगै छै, आँय, आ घरवाला अरे के जे नीक छै लगतै घरवाली तऽ नीक हमरा लगै लग छै। में रहतै ना। आँय, घड़ी घड़ी जखने जे शादी विवाह होइ है आ जे मर्दवा मांग छू दै है, ओकरा जन्म जिंदगी ओतै पर रहे पड़े है। कोनो आंसर फंसर मन बनेंसी में ही नैरा के मुंह देखै है। एना नहि गोसाथिन, जे कहथिन से जे छै हमर बेटी आब बात मानतनि। हिनका जे छै बात छोड़ि कऽ जे छै से किनको बात नहि मानतै। एके परतार जे छै से मायके याद आबि जाइ छल तऽ नैहरा आबै छल। आब जहिया ई कहथिन तहिया हमर बेटी नैहरा। एकरा चलते हमरा सब काम हरमाद भऽ जाइ है। एना नहि। आँय? घर करू कि बंद करू? हम नैहरा में अगर 6-6 महीना बीता किया मेहमान एते कुटुम गोसाइ तमसाइ छथिन। छी? साढ़े किया तीन औरत तमसाइ छी? कहीं के एते तमसेला से काम हेतै? आय चुप रहू अहाँ, कहै चुप छै रहू। जे छै से केहनो एक महीना भेलै बाज तऽ सकै छी। पति हमरा पत्नी बहू के यहाँ बस एली है। कहीं ना लऽ कऽ छोड़ै हँ। ले माँ, हमरा की लेना देना है कन? एते नहि की गोसाथिन। लेना देना है कन? सुनथिन ने, जेना ही हमर बेटी एलै ओहिना जे छै से लऽ कऽ जाथिन। अहाँ के शादी नहीं भेजे के मतलब की दोसरा बहू पर हक मारि देबै अहाँ? आय हम क्या, हम क्या ककरो। सुनू ने, हमर बेटी के केनाहु नीके नीके जाय दियौ ससुरारि, एखन नहि मुँह लगाइ। देखै छियै कते गोसेला आदमी हमर जमाए छै। ई जमीन नहीं है जे यहाँ केवाला करवा लेबै। ई केकरो बहू भेलै बहू। अरे हम कदरे केवाला करिए हैं? किया यहाँ लहसुन पूजा करै छलियै? किया लहसुन पूजा करै छलियै अहाँ? हैं? मेहमान अहाँके उम्र है बकरी चराबे के? यौ है तऽ हमर बकरी है तऽ हम चरायब ने अपन बकरी है। ताहि दुआरे अहाँके बियाह नहि होय भेल एखन तक आ छौड़ी माइके पीछे पड़ल रहै छियै। लेहमान एना नहि गोसाथी, हमर बेटीके हम भेजै छियनि, जाथी दाइ, जो जाओ लेहमान, लेकिन फोन आर करैत रहू दाइ जो। ओ नाने हम लऽ जेबै, कहियो पहिले क्रिया खेतै हमरा माथा बहा दऽ के सब पर, तकर बाद हम लऽ जेबै। हम हम अहाँके शपथ खाइ छी, एहिके बाद अहाँ से हम ककरो से बात नहि करबै। चल। तऽ बेटा सके तू की बतिया छलै आँय? ओ तऽ हम बकरी चरबै छलै पहिले, तऽ ओ ससुरा के बात से बतियाइ छलै कि केना रहै छै नहि रहै छै। अहिना तोर दिन दुनिया चलतौ कि पति के मुंह देखे से तो दुनिया चलतौ के? ले माँ, आब नहि गोसाथी। खताय खताय कहीं के माय। जो बेटी हो ले माँ। अहाँ कहै छी तऽ हम एकरा लऽ जा रहलियै, लेकिन कहि दियौ एक बेर जे दोबारा जे है नैरा के मुँह नहि देखतै। कोनो बात हेतै तखने हेतै, हम दुनू प्राणी आयब। ठीक छलै माँ। हाँ। ई कहै छथिन तऽ हिनकर हम तिल जल लऽ कऽ जहिये हम उसरैंग देलियै, जहिये हिनकर हाथ धरा देलियै, तहिये छै से बेटी पराया धन भऽ जाइ छै आ पराया धन के जे छै से दोसर के आस रहै छै। आब जहिये कहथिन तहिये जे छै से हम बिदागरी करा कऽ लेबै। बाबू जा, नीके नीके रहिह आ जेना जेना सास ससुर कहथिन तेना कऽ रहिह। लेहमान के बात काटि कऽ नहि दाइ गे। जो बाबू। चलू। ले माँ। बुधनी तू जाइ छी? आ जेतै तऽ की करतै अहाँके एतऽ रहतै? अरे तऽ हमारा गाँव के तऽ हम मिलू नहि। बात करै, चलू चलू। बुधनी बाय। कैला बाय कहि रहल छी?